अरे बाप पूछल कई सुन रहो बेटा, अरे बाप पूछल कई सुन रहो बेटा, पहले नौकरी की छकरी। हम कहलिए सुना हो बाबू, पहले छकरी तब नौकरी। हमर बाबू कहलकै बौआ पहले नौकरी करबा की छोकरी। हम कहलिए बाबू हो अरे नौकरी तो कहियो हेबे करते, बियाह समय पर होय दहक तकर बाद हम नौकरी करब, तो सएह वाला बात छै। लेकिन अखन तक हमरा बाबू अखन तक बियाह नहीं करा देलक, की करू। हैया देखक ना कहै कन मोथा सब कोरिया, अब की करिए मोथा सबके कोरिया कोरिया के उखाड़ै छियै की। बाबू हाँ की करै छ? हम घर नोचै छियै। नोचै छहक ना? हाँ। बढ़िया से कमा दहक बंधा कोबी के, देखै छी कते निकलै छै खर। हाँ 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 कहलिया की बाबू, हाँ ई सब कमानाइ छोड़ा आ चला घर पर खाना नहीं खेबह, खाना खा के आब ना। हाँ। तकर बाद कनी हे आलूओ में पानिओ दै के है, देखै छहक आलू है, आलू में कनी पानि दऽ देबै ना फहारा तऽ ठीक रहतै। दमकल वाला के बजेबै आ फहारा मरबा दै छियै, उपछा दऽ देबै। हाँ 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 आ हे देखै छहक बंधो कोबी में कते मोथा भऽ गेल है कन, इएह नोचै छलियै ने बंधा सबके कमाई के है कन बढ़िया से। आ माटि चढ़बै पड़तै, देखै छहक एक दोसर पर चढ़ल जाइ है बंधा कोबी। से तऽ चढ़ले जाइ छै। तऽ चलबह? चल ने तऽ पहिले नाश्ता कऽ लै छी। चल चल, काम तऽ हेबे करतै। से तऽ सही बात, लेकिन बाबू हो हाँ की कहिया तोरा, बाज ने। सरसों सब है अपना, आलू में केराव सब है, ये तऽ सब चीज छै, टमाटर सब मारि है कन अपना बाड़ी में। देखक तऽ हे मुरई के साग सब से है, रैची के साग सब से है, धनिया पत्ता है, साग बाली सब कहीं आबि जेता अपना सब चलि जेबहक तऽ हाँ। उखाड़ि लेता तब की करबह? ककर हिम्मत छै सब के एहि खेत में टपि जात रे? एना कर ने बाबू, हाँ। एक बापू जा खेने आबा, हम रहै छियै आ तकर बाद तू एबहक तऽ हम चलि जेबै। चल ने दुनू गोरा सीधा काटि देबै, कोइ टपि जात ओकरा छोड़बै थोड़े। हाँ तऽ चल तऽ सबेर सकाल खाना खा के आब तऽ ई सब काम कर। हाँ की तोरा डर होइ छै कोइ छू लेत, एते हिम्मत छै हे गौआ के? नहि कनि उएह साग बाली सबके डर होइत रहैया, तकरा तऽ काटि देबै सीधे। किया तऽ आइ देखने चाहक जहिया से साग पात के दिन चलि आबै छै तहिया से मौगी सब छुछुआइत रहै छै। से तऽ छुछुआइते छै। जइयो खाय बाप रे ओकरो सधि गेलै, सानी हवा सदा देलकै। आब की करबै, अखन तऽ लगा देने छलियै कि नहि देखलक ना? अखन तऽ तुरन्ते लागल या तुरन्ते खा लगेलियै आ सबटा सूखि गेलै। आ एने महींस के देखक ना, की बिरछी भऽ गेलै से नहि कहि, अखन तक नहि खायल होइ छै एकरा, सदबे नहि। तू खाली केने छहक, एकरा चोकर आर के तू आदत लगा देने छहक। खिचड़ी जब तक एहिमे मिलबै नहि छै। चोकर देबै तऽ दूध कतऽ से देतै से कह? केना हबे ओकरा मन चसि गेलै, हम तऽ चराइए के हम तऽ दिन काटि दै छलियै। आ तू कहै छहक आ नहि चरेला सब के मोन भरतै कर, चोकर देबै तऽ चल दै छ थैरो में मारि है कन गोबर करसी केने। चल आब पहिले नाश्ता कऽ के आर तब हे किछु करबै। सही बात कला चल, अखने खियेला से नहि अपनो खबाक चाही। हाँ हाँ कनि खुरपी राखि दै छियै मचाने पर, राखि दियौ। हाँ चला चला बाबू चला चला, खा के यार तब कर बाद कोनो काम के धंधा करे के। हाँ के हमरा के लोग थाकि जाइ छै काम करि करि, भूखो लागि गेल हो हमरा, भूख नहि केना लगतै किया तऽ एक भोर से करिते छियै ना। हाँ चल या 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 जा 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 चल जा घर से खा के आ, तब एमहर अपन खाय के व्यवस्था हम कर ले छी। के तैया के तैया ई ललबा बुढ़बा के बाड़ी में अनेक रंग के साग ताग है गे my गे माँ, पालक के तो कोबी है तो धनिया है तो मेथी है, की की नहीं जाबे गेले खाय ला एमहर तबे जाइ छी सबका साग तोड़ के आनि लै छी, आनि लै छी 2-3 साँझ रंग बिरंगा के साग बना बना खेबै। इएह ला तऽ कखन से इंतजार करै छलियै गाछ के पीछे हम छुपि कऽ कि दुनू बाप बेटा कखन निकलतै, हम जाकऽ साग ताग तोड़ि लू। के तैया के तैया सरसों के से छै कह तऽ कते नीक लगै के my के my के तैया के तैया। एक मुट्ठी सरसों के खोटि लेबै, हाँ सरसों के साग एक मुट्ठी खोटि लेबै, इहो बड़ नीक लगैत रहै। के तै के देखै छियै पहिले पालक, सबसँ पहिले पालक सब, पालक रे मेथी के पराठी, मेथी के परोठा कते कते बड़ नीक लगैत रहै पकौड़ा सब। आ हा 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 गे my गे सुंदर धनिया है कई दैया के दैया कहत एकर जे चटनी पीस के चुटुर चुटुर खेबे कते गम गम करतै। आय गे दैया के दैया हैया मेथी वाह हो वाह है मेथी के पकौड़ा आ चाहे पराठी जे बनेबै कते सुंदर लगतै। गे my गे my एक काम करै छी सबटा की खोटि लै छी दू मुट्ठी के। हाँ के दैया के दैया पालक आय पालक क्या बाह हो पालक। एक काम करै छी अते से शुरुआत करै छी। हाँ ऐसा पहले के कोई आबै धाय धाय से हमरा तोड़ के निकल जाए के चाही। सही बात गे दैया के दैया आलू धऽ के जे पालक बनेबै तऽ कते नीक लगतै। कुछ छै तऽ नहि ना आय मैं गए कोई देख नहीं लिया चल गेलै चल गेलै। अब धरो दे धरो दे केताय केताय। हाँ बाबू बाप कहिया से हमरा शौक लागल छल आ हटिया बजरिया नहि जाइ छी से कोनो साग हम कीन के नहि लाबऽ सकै छी कोनो साग नहि की करू। आय केताय केताय आज बहुत दिन के बाद हमरा मौका मिलल हँ। कहिया से चाहै छलियै आइ तोड़ के लऽ जाउ काल्हि तोड़ के लऽ जाउ लेकिन ई सब कहि कखन तो खेत ये अथी छोड़बे नहि करै है बाड़ी सुनसनाटा हरदम बाप नहि तऽ बेटा बाप नहि तऽ बेटा हरदम रहै वो घरमे कहत एना भेल ग। आइ जाके मौका मिलल हमरा आइ जाके मौका मिलल के दाइ के दाइ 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 के खोट दे कतिया कतिया होते तऽ बेसी के तोड़ि लेबै तऽ अपन नैहर कनि साग पठा देबै हमर भौजाइयो पठा पठा दैत रहैया। हाँ आब एक काम करै छी धनिया खोटि लै छी धनिया चटनी पिसबै गम गम करतै चुटुर चुटुर खेबै केताय केताय। आहा आ आ आहा हा पत्ते एकर कते खुशबूदार है के। चटनी पिसबै लहसुन धऽ कऽ मिरचाइ धऽ कऽ तब बड नीक लगतै। सब क्यों करवा देबै बाप के लगा छियौ सहुल निकालि गे है कतऽ रहै छी गे कहि चौप खराब है तोरा हम भगा देबौ रुक जा तोहर बाप के छल सहुल निकालि धंधा खेत में या तोरा तो हो जो की अब बाप रे बाप हमरा से बात जा क्या लग जाए क्या देखे में सुंदर हमें चोरनी धंधा करे छे है या तोरा तो हम उठा उठा पटक गे। ए हे हे तू भगवे तू कतो कहां जा कहां जा भाई बड़ शौक छे लो तू हमरा कते तोरा घर वाला तो ना हम दावे के दो दिन फ्री में मारते यार से हम कहि दै छियै। हां सोच कर देबन हमरा सोच कर देबन तू केना कहि हमर घर वाला एकरा। हां छुले छियै हमर देख लेथुन देख लेथुन कहि दै छियै हमर हाथ छोड़ देथुन हमर साड़ी छोड़ौ किया छोड़ियौ तोरा हो छु की तोरा हो छु चोरी धंधा या बाप ले सिखबै छौ हाय औकात नै छौ देखियो सकीन के बात नै करत कहि दै छियै। हां देखे में सुंदर छै आ छुछुन्ना जते काम करे छै अगर बेसी हमरा तंग केलखिन न त उनटे फंसा देबै। अरे चोरी के हां हमरे में चोरी केले तू हमरा फंसा देबे और न त की हमरा ने जोर होइए देखो के छै। हां देखे देखो के छै अखन त हल्ला कर छी कोई न कोई आबि के एकरा त देखि न ककर बाप के दिन से झगड़ा कोई और ई बता दे हम कह दै छी अखन त कोई सीधा मुंह से छोड़ देथुन किया छोड़त हमर साड़ी छोड़त किया छोड़ियो तोरा। हम लोग सब हां हम लोग सब ये बुढ़वा देखा ये बुढ़वा के करे हमरा बैगन बारी में बोलबे हां हम लोग सब हां अरे बाप रे बाप झूठ के के बाजे छै ये बुढ़वा हमरा बैगन बारी में हमरा उल्टा हम लोग सब तोरा हो छै के अब तो मार दे बुढ़वा ये बुढ़वा से बचाओ ना ये बुढ़वा से बचाओ बचाओ ना ये आखिर बात की भेलै ये बुढ़वा ई हमरा धंधा में हुई ये बुढ़वा हमरा बैगन बारी में बचबैया काहे बैगन बारी में ये तो एहने है ये काज काम काज करे छै बैगन बारी में बेटी पुतौ के केकरो तो कहै छै चले ले हमरा बाप बुझले नै कथी बाप गेलु आबु त तोर बात लाल नै लगे हाथ पकड़ के जबरदस्ती खींच के ला जा चल के ताई के तू हमरा पे हुलै सारा हो छै बेटी पुतौ वाला हो के कहै छै ओकरा बैगन बारी में जाइला हैं पैसा के झूठ बाजै छै अब ते मजा जब बुढ़वा मर खेतै ना कुछ के बुढ़वा के चटनी जब बनेतै तब अब मजा आइतै। ये बुढ़वा मुँह तक छै। नहीं है रस्सी नहीं है लाओ ना बांधे छी एकरा बांधबै बांधबै ये बांध दे छी के छोड़ै ले नहीं त बाद में महंगा पड़ जेतो तोरा महंगा पड़तै से देख ले तू ज्यादा बुझै छ हां छोड़बै बेटी पुतोह तू तू इज्जत लूट लेबा हो हां खुला रहतै त हमरा बच्चा खुला ले कते हुल लेलकै तोरा तोरा बेटा के फोन कर छ रुका अभी हम बतबै छ तोर बेटा के फोन मुंह की ताकै छियै बौआ ये तू दू ना दू चार अथी हे रुकू ने एकर बेटा के बुलबै छियै रुक जा ई हमरा मारत दू चार अथी न गैर फाड़ के मार तोरा फेट कथी ले ए ज्यादा अथी नहीं बाज रुका तू ज्यादा अथी नहीं बाज हां हेलो के पहले क्या बोल पर चुनालाल रे हां हां के हे एकरा ला शरम नहीं लगो तोर बाप के रे कहां छी रे ए मंगरुआ छ हां हां त की भेलै रे तोर बाबू पकड़े लो बैगन बाड़ी में चौरा पट्टी वाली के साथे मरबै बैगन बाड़ी में रे हां अखन हमर बियाह शादी ने भेलै आ तो मौगी के साथे हमर बाबू बैगन बाड़ी में पकड़ेलै रे ओकरा कहे जबरदस्ती चलू ना कनिया चलू ना आ उ बेचारी कान रहल है चिल्लाय छले उ शुक्र करी के हम अपन खेत सही बात बोलाउ ना बाप रे बाप जाय से बचा ले जब महिला बाप रे उ तो हम अपन खेती में अथी कमठौनी करे छली त सुनलिए आवाज त दौड़ ले लियो तोर बथानी पे त हमर इज्जत चल जाए चल जाए हमर इज्जत कत हे भगवान जय हमरा पता ला जय से निक बैठ दलक से देख बाप रे बाप त ठीक छ हम आबै छी आबै छी हां हां ठीक हो जल्दी आ पकड़े छ तोर बाप के सीधा काट देबो तोरा देखियो देखियो छोड़बो ना बाप के अलुआ काट देबो रुको ना एकरा हम बतबै छी बाप रे बाप बाप रे बाप हो बाबू हो बाबू हो केहन करम कलला हो छिछा बिछा तू रखने चला हो मर नहीं गला हो ऐसे बढ़िया मर जाए सबसे बढ़िया सही बात अरे झूठ की बात है हो अब हमने बुझलो कि हमर बाबू के छिछा बिछा एहन हेतै झूठ अखन कुमार बार बेटा छ पढ़ला तब तू बैगन बाड़ी में तू दोसर मौगी साथे जवाब आय कहियो तो बुआ गांव समाज के लोग सब सुनतै त की कहतै हमर सिया सुनते त हमरा घर में रह देतै सब झूठ बात बाजे जो सब की ये बाबा आलू खेत में चलो कह दे ओ साग होता है अपन बाप के समझा लिया जाय छै हमरा घर पर देर भरल चल बुआ ये अरे हमरा बाप हमरा बाबू के बात सुनते चल ये बुआ चल साथ साथ ये ना भले निके भले चल बुआ बाप के साथ तू मार खा देबे बाप के समझा लेल करिए सजा मिल गेलै बाप के समझा लेल करिए देखा देखा आखिर की बात भेलै अब बात त बतावा की है का देखा जाक देखा जाक की भेलै हो बाबू हो बाबू हो बेशर्मा के देख हो हमरा पूरा बात त बता दे के ठेना रे घर छा हां किया तू ओइ मौगी के पाछा पड़ल छा तू चल हम बुझाइ छियै जहिया से हमर my मरलै हन तहिया से तोरा मन छुचुआइते रहैया इएह काम करै छ तू ई झूठ बात कहलको सब चीज ओ तू एना करबहक त हमर जे घटक हेतै अगर ओकरा जानि जेतै उ बात कहतै बाप एहन छिचा बिचा के त लोक सब हमरा की कहत जो घटक वाला हेतै ओ भागि जेतै तू की चाहै छ तो ओकरा खेत में से पजिया लेले त्या तोरा फसबै छौ पजिया लेलहक ओ नहीं तोरा चलै छै ओ बाबू ओ चुप रह तू ओ चुप रह कथी ले तू नाक कान कटवे वाला बात बाजै छ कथी ले आई शुक्र मनाबा की हम ई छिया से हम बात के घटोसने छी अगर दोसर गोरा रहता त जाके कते ढंडोरा पीट देते और मौगी की कहै ला गेल त नहीं गेल के देखलक से तो सही बात कहै छी आखिर बात की भेल छलै तू कह कह की बात छलै धनिया में धनिया उखाड़े चले आ साग नहीं चले पाला हां जे तोड़े चले मरबै साग तोड़े छलै अपना बाड़ी में हो बाप रे बाप बुझह अना के पजिया ले ले तो वाला फसल के अब की करबह दिन समय खराब भ गेलै जुग जमाना में नीक रहलै तो वो मगर एने से वो हमरा पीटऽ लगलै की करबह बाबू हम तो हल्ला केलकै से हम बुझाइ छलियै कि हमर बाप ओहन तरीका के नहीं हैत लेकिन दिन समय खराब होइ छै बाबू ककरो बेटी पुतोह के जे पकड़ि लेबहक तऽ तोरे उनटले फंसा देतऽ बल्कि तोहर गलती नहीं रहता तैयो ताहि दुआरे ककरो बेटी पुतोह के नहीं पकड़हक आ नहीं कुछ कहक। बुझलह तो तऽ छोड़ि देबै लैत रहतै तऽ। मौगी मेहर के तऽ आइ काल्हि के जमाना में कुछ कहिए के नहीं चाहिए, नहीं तऽ की करता नहीं करता उल्टले तोरा फंसा देता। हबे कि अखन फंसा देलका मारला का छौड़ा। ये तऽ सहिए कहै छी तू। की यौ सब्सक्राइबर बाबू हम झूठ कहै छियै? आब अहें सब कहियौ, आब ककरो जे उचित बात पर कहतै तऽ उल्टले फंसा देतै तऽ ओकरा की कहि के हेतै? आँय तब तऽ भाई ओकरा मुँहो लगेनाइ बेकार। ताहि दुआरे अपने सबके कहै छी मौगी मेहर से मुँह नहीं लगायब, नहीं तऽ हमरे बाबू लहाल हैत उल्टले जाकऽ फंसा देत आ अहाँके मारि खिया देत। ताहि दुआरे मौगी मेहर से तऽ मुँहे नहि लगायब अहाँ सब।